ए, काका ई सब की छै? आइ छै रक्षाबंधन। आइ रक्षाबंधन छै तऽ राखी लऽ कऽ हमरा अंगना में किया खड़ा छै? हमर बेटी तोरा राखी बांधतै। तोहर बेटी हमरा राखी बांधतै? घुसकी गे घुसकी, तोहर सपना हम सालों भरि देखलहुँ आ से सैया के जगह तू हमरा भैया बना रहल छै। चुप रहा, आइ रक्षाबंधन के दिन छै आ कोई भी भाई अपना बहन के ना नहीं बोले छै। हाँ, हाथ निकाला बाबू, थारी पकड़ा, हाथ निकाला। नहीं नहीं। बाबू। किया कानै छी बौआ? डब डब गिरे आँख से लोर, दीवाना तोहर मरी जतौ गे, दीवाना तोहर मरी जतौ गे। चुप रहा, ऐसा गलत बात नहीं बाजा। आई रक्षाबंधन के दिन है, आई बहन से राखी बनवावे के दिन छै। हाँ भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी को बंधन को निभाना, भैया मेरे, हो भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी को बंधन को निभाना, भैया मेरे, हो भैया मेरे। अच्छा, अब तो हम तोरा राखी बांध देलिया, अब हमर गिफ्ट दा। राखी बनबै ला फोकटिया के इले 10 गो रुपया राखि ले। गई दैया गे दैया, हमर 100 के राखी छले हन, फिर हम 50 रुपया के लड़ू मंगलिए, फूल बेच के लेलिए, थारी सजलिए, एते मेहनत केलिए आ तू हमरा ई 10 गो रुपया देबह। जल्दी से निकाल 500 रुपया, जल्दी से निकाला बाबू। कहाँ 500 रुपया लेबे करबी? तऽ 500 देबही ने खुशी से। कहलियै हुआ अखन नहीं छौ 500 रुपया, उधारी रह भऽ गेलौ तोरा। हम उधारी 490 रुपया हमरा पर रहि गेलौ, लऽ नहीं नहीं लिहे। नहीं, हमरा तोरा पर कोनो विश्वास नहीं कि तू देबह कि नहीं। कहै छै ने कि आज नगद और कल उधार, अभी के अभी हम लेबा 500 रुपया, चुटकी बजा के जल्दी से निकाला भैया। लऽ लिहे, लऽ लिहे, जो बाद में हिसाब बारी तू हमरा से करत रहिया। ठीक है, हमरा तोरा पर विश्वास नहीं है बाबू। हाँ। 500 रुपया लेके हमरा दे दीह। ठीक छै, ठीक छै। हाँ, हम जा रहल छियै दोसर के राखी बांधेला। भऽ गेल तू कठोर, दीवाना तोहर मरि जेतौ गे। आब कहू मन केहन करैया? अब कोने के मन करैया? प्राण कहीं के, हमरा बेटी के तू लाइन मारै छले आय, आ ते हम तोरा राखी बंधवा देलियो। लेकिन तू ई काज ठीक नहीं केला, ठीक नहीं केला। अरे सैया के जगह तू हमरा भैया बना देला। सार कहीं के, राखी बन्हल क तब भे न भेली रे हमरा बेटी के। ओ, हम भेलियै बे आ तोहर बेटी भेला हमर बहिन। जाइ छियो बौआ, हमरा बेटी चढ़ब आब तो तू तकबो न करबी। ये कहाँ आ गए हम? आई ई तऽ हमरे घर छै। भैया, भैया, भौजी, ये भौजी। घुस के गई दैया गे दैया, ये भौजी ये गुई माई गे माई, कते सजल सवरल छे यहाँ ये। बाप रे बा, कते नीक लागे भौजी, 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 भौजी। अरे छोड़ छोड़ छोड़, गिर जा। कहलो हाँ। कि अहाँ के भाई नहीं है त अहाँ एते सजल सवरल छियै, आ हमरा त भगवान भगवती के कृपा से लाल गुलाब भाई है, त हम किया नहीं सजब? सही कहलिए भौजी, भगवान हमरा एको गो भाई नहीं देलखिन कि आइ के दिन हम अपना भाई के कलाई पर राखी बांध सकिए। हम उ बहन छियै भागल जे हमरा एको गो भाई नहीं है भाभी, एको गो नहीं। मगर की होते भाभी, हमरा अपन भाई नहीं देलखिन भगवान, तो चाचा के बेटा छै ना, हमर भैया छथिन ना, हम उनके राखी बांधबै, उनके कलाई पर राखी बांधबै। आइ अपन शौक पूरा करबै। अपन भाय अपने होइ छै आ दोसर दोसरे होइ छै। अपना भायके जे राखी बान्है है ने तऽ ओकर अलगे एहसास होइ छै, आ दोसरा के राखी बान्हे से कोनो फायदा नहीं है। अगर दोसरा के जे राखी बान्हे लगतै तऽ रोड पर कते लोग चलै छै, सबके लोग राखी बान्हि देतै आ भाय बना लेतै, लेकिन एना नहि होइ छै। खैर, अहाँके मोन यऽ कि हमरे घरवलाके राखी बान्हबै तऽ ठीक छै, हमर घरवलाके जाके खोजि लिअ। ओनाहु भगवान अहाँके भाय नहि देले यऽ आ हमरा घरवलाके बहिन नहि देले है। क्यों दीपक भाईजी, बड़ा एकांत में आबि के शांत से बैसल छी, की बात है यौ? आइ रक्षाबंधन के दिन छै, आइ देखै छियै लोक सब हंसी खुशी रक्षाबंधन मना रहल यऽ, आइ एकांत में एकदम, की बात? की कहियो चूनालाल, भाग्य वाला लोक होइ छै दुनिया में जेकरा बहिन होइ छै, जे रक्षाबंधन के दिन अपना भाई के कलाई पर राखी बन्है छै। और एगो हमर भाग देखी कि भगवान हमरा बहिने नहीं देलकै जे हमरा आइ के दिन राखी बन्हतै। वएह देखै छलियै हन कि भरि गांव के लोग कते खुशी मना रहले हन, हर भाई अपन अपन बहिन से राखी बन्हा रहल छै, हर बहिन अपन भाई के राखी बान्हि रहल छै, और हम केहन अभागल छियै कि हमरा कोई बहिन नहीं छै, कोई बहिन हमरा नहीं छै जे हमरा राखी बान्हि सकै। भाईजी एगो बात कही अहाँके, बहिन तऽ भगवान हमरो नहि देलखुन जे हमरा कलाई पर हमर बहिन राखी बान्हितै, लेकिन तैयो देखियौ गाँव घरके बहिन सब एहसास नहि होइ देलकै जे एकरा बहिन नहि छै तऽ एकर हाथ नहि सुना रहैके चाही, एहि राखी हमरा बान्हि देलकै। चूनालाल, के राखी बान्हि देलको तोरा? भाईजी इंसान जे सोचै छै ओ कहियो होइ नहि छै, आ जे होइ छै ओ कहियो सोचने नहि रहै छै। इहो राखीके बहुत खेलावेला छै भाईजी, केकरो बतेबै तऽ लाइत जूताके अलावा किछु नहि मिल सकैए हमरा, ताहि दुआरे एहि राजके छुपाइएके राखै छी हम। कहलहुँ भाईजी आइ रक्षाबंधनके दिन छै, आइके दिन जरूर एगो ने एगो हाथ पर राखी रहबाक चाही बन्हायल, आइके दिन कलाई सुना नहीं रहबाक चाही। अहूँ जाउ ने भाईजी, केकरोसँ राखी बन्हा लिअ ना। रे पगला, के छै जे हमरा राखी बान्हतै? हम राखी बान्हम भाईजी अहाँके। भाईजी अहाँ हमरा से राखी नहीं बनबबै? घुसकी, तू हमरा राखी बनबिही? भाईजी हम अहाँ के राखी नहीं बान्हि सकलियै। केहन बात तू कहै छ, तू किया ने राखी बान्हि सकै छी? अरे तू तऽ हमर चचा के बेटी भेलही, तू तऽ हमर बहिने दाखिल छे, तऽ तू केना ने राखी बान्हि सकै छी? अरे हम तऽ भाग्यवाला छी जे तोरा हाथसँ राखी बन्हायब। अच्छा एगो बात बता कि जब तोरा राखिए बन्हऽ के छलो हन तऽ तू सबेरसँ किया नहि एलही? राखी बन्हऽमे एते देर केना कऽ देलही? भाईजी हम अहाँ के ओतऽ कई बेर गेलहुँ हँ, मगर अहें नहि छलियै आंगन में, तऽ हम केकरा राखी बान्हिए? और भाभी से पुछलियै कि भैया कतऽ छै, तऽ भाभी कहलकै पता नहि कतऽ गेल होथिन। तऽ अहें कहियौ तऽ हमर गलती छै कि अहाँके गलती यऽ? की कहियौ गुस्की, हम सोचलियै हमरा बहिन तऽ छै नहि, के हमरा राखी बान्हतै? आ लोक सबके देखै छलियै राखी बन्हाबैत भाय बहिनके तऽ हमरा शौख लागै छलै, ताहि दुआरे आङ्गनसँ निकलि कऽ छत परमे आबि गेलहुँ। और एकात में बैसल छलहुँ हन। भाईजी अहाँके बहिन नहीं है तो हमरो तो भाई नहीं है ना, हमरो तो शौक लगैए कि हमहूँ केकरो राखी बानी। फिर जाकर हमरा याद आयल कि अपन भाई नहीं है तो की हो गेलै, हमर चाचा के बेटा छथिन ना हमर भाईजी, हम हुनका तो राखी बान्हि सकलियै, तो हम अहाँके राखी नहीं बान्हि सकली भाईजी। पगली कुदरत के करिश्मा देखी कि तोरा भाई नहीं छो और हमरा बहिन नहीं छे, लेकिन फिर भी आइ रक्षाबंधन के दिन दुनू में से केकरो एहसास नहीं हेबाक चाही कि हमरा सबके भाई बहिन नहीं है। पगली चल चल हमरा हाथ में राखी बांध। रुक जाओ। अच्छा त एतऽ पर राखी बनवा रहल छी आ ओतऽ हम बेचैन भेल छी ना? आँय, अहाँके तऽ सोचबाके चाही कि आइ रक्षाबंधन छै, आइ हमर भाई आवे वाला है। आँय, घर में ने राशन पानी छै, ने राखी छै, ने मोर मिठाई छै, और एतऽ पर अहाँ आयल छियै ना? अहाँके भाई आयत ओकर अहाँके बहुत चिंता यऽ, लेकिन अहाँके कनिको चिंता यऽ कि हमरो हमरो शौक होइए कि हमरो कोई राखी बन्हितै? आँय, सबके तऽ अपन अपन बहिन छै, राखी बान्हि रहल छै, लेकिन भगवान तऽ हमरा एगो बहिनो नहि देलक। ई तऽ शुक्र करियौ एहि घुसकी के कि बेचारी आयल और कहलक भैया हम अहाँके राखी बान्हि दै छी, और जो हम एकरासँ राखी बन्हाबै लए गेलहुँ तऽ अहाँके बर्दाश्त नहि होइए। हैं, राखिए बन्हाइ बन्हाबै घड़ीमे कहीं कहीं करऽ लगलहुँ, अरे घरमे राशन नहि छै या ई नहि छै, दोकान छै दोकानसँ जाकऽ आनि लिअ गऽ, जरूरी छै कि हमही अनिए गऽ? पूरा संसार बौआइ लए होइए, लेकिन एगो दोकानसँ राखी एतै आ मिठाई एतै ताहि लए हमरा अहाँ खोजि रहल छी। एक बात सुनू, अहाँ अहाँके बहिन मरलक जरलक ओइसे हमरा कोन लेना देना है? आँय? हमर भाई तऽ जिंदा है ना, हमर भाई राखी बनावे ला एतै तऽ ओकरा हम हर चीज के व्यवस्था कऽ के ना रखबै घर में? अरे गोर लागै छी हम, अहाँके आनि दै छी राखी, अनैके के छै ने, मिठाई अनैके छै ने, हम आनि दै छी अहाँके, घबराउ नहि, हम एक सेकेंड। घुसकी। हाँ भाईजी। कहलियौ हम किछु सामान लऽ कऽ अबै छियै, किछु सामान एकरा पहुँचा दै छियै घरमे, ताहिके बाद दाइ हम तोरासँ राखी बन्हा लेबौ, तू मन उदास नहि करिह बाबू, हम तोरेसँ राखी बन्हेबौ, मन छोट नहि करिह, ठीक छै? ठीक। किछु सामान आनि कऽ हम एकरा दऽ दै छियै, ताहिके बाद हम तोरासँ राखी बन्हेबौ। अरे जाओ ना जल्दी, लऽ के आओ ना। जाइ छी जाइ छी, काँव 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 कम करू, जखन देखत तखन माथा खाइत रहत कोनो काजमे बीचेमे। ओइ गे धोछी, तोरा आरो कोनो काम काज नहीं हौ जे थरिया लेके बौआल घुरै छे? आँय, अपना घर में पबनियो त्योहार के दिन में पैर नहीं टिकै हौ। तोरा हम बेरी बेरी समझाबैत रहै छियौ कि तू हमरा घर वाला के पाछे नहीं पड़ल कर, तो तोरा बात नहीं समझ आबै हौ? आँय, आइंदा हम समझा दै छियौ, राखी बांधे के हो तो गांव में कोनो छोरा के राखी बांध दई, लेकिन हमरा घर वाला के आगे पीछे करे के जरूरी नहीं छौ। हूं? घुसकी गे पगली गे, मन किया छोटा करे छा तू? अरे दीपक भैया दुकान गेलखुन हन सामान आने ले, उम्हर से एथुन तो तू हुनका राखी बांध दिए, मन नहीं छोट कर। भैया हम आबि गेलहुँ राखी बांधे ला। बैसे बैसे बैसे। आब अहाँ फ्री छियै राखी हम बंधाबै ला? एकदम बिल्कुल फ्री छियै, तखनो हम फ्री छलियै, लेकिन हम की जान गेलियै कि बीच में आबि कऽ जे छै से दोसरे बात कहऽ लगतै। अरे सब सामान आनि कऽ देलियै हन, राखी आनि कऽ देलियै हन, मिठाई आनि कऽ देलियै हन, 2 घंटासँ बैसल छलै हन, बैसल बैसल फेर कहलकै जे हम नैहर जा रहल छी। तऽ हम कहलियै की भेल, अहाँ तऽ कहलियै भाय एतौ आयत राखी बनबै लए, तऽ कहलकै नहि गाड़ी फँसि गेलै कि पंचर भऽ गेलै पता नहि, आब नैहर गेलै हन भाईके राखी बन्है लए। तऽ भाभी चलि गेलखिन नैहर? हँ नैहर गेलै हन राखी बन्है लए। तब तऽ हमरे चैन से राखी बान्हि सकलियै अहाँके। बान्ह बढ़िआँसँ। राखी के मतलब बुझबै बहिनक दुलारियो दुलरुआ भैया, राखी के मतलब बुझबै बहिनक दुलारियो दुलरुआ भैया। आहा। तू अपन फर्ज पूरा लेलही कि तू हमरा राखी बहिन देली। अभी फर्ज बाकी है भैया। हाँ। हाँ। पूरा खा ले। पता छो भाई, जब कलाई पर में राखी बनवाबै छै बहिन सँ, तऽ बहिन के उपहारो दै छै। उपहार? तऽ हमहूँ सोचलियै कि तोरा 10 गो रुपैआ दऽ देल जाय, कियाकि 10 गो रुपया हम नहीं लेबा। बुझब। बाप रे, अतेक पैसा खर्चा को के हम राखी बांधे ले लिए। कथी खर्चा के लिए गे? खर्चा? हाँ। 100 के राखी और 50 रुपया के लड़ू। 10 रुपया के फूल, 5 रुपया के सिंदूर, 5 रुपया के चाउर, इएह सब ने? हाँ, और एते मेहनत करके पीछे पीछे घूम के राखी बांध लिया से। लेकिन एगो बात कहियो, ई राखी छै ने, एहि राखी के धागा के कोनो कीमत नहि होइ छै, भाई बहिन के प्रेम के कोनो कीमत नहि होइ छै। हमरा पास एते छै नहि जे हम तोरा दऽ सकियो, और कतबो तोरा दऽ देबो, ओहो कमे रहतै। एक भाई अपना बहिन के दुनिया के कतबो बड़का उपहार दऽ दे, लेकिन एहि राखी के धागा के सामने में ओ कमे रहै छै। भैया। फिर भी खाली तोरा हम कखनो राखी नहि बनेबाक चाही। फिर भी केकरो राखी खाली नहि बनेबाक चाही। ताहि दुआरे तोरा लेल हम एक उपहार अनलियै हन। 5 रुपैआ के छोटका सा मोती लेलियै हन हम। 5 रुपया के मोती? हाँ। भाईजी, 5 रुपया के कोन मोती बिकाय छै? 5 रुपया के मोती हले ही। आँखि बंद कर, हाथ रखी आगू, हाथ रखी। आब एकरा खोली, आँखि, आँखि खोली। आब एकरा निकालही एहिमे सँ। गई माय के माय, ई तऽ 5 रुपया के नहि छै भाईजी। हम सोचलियै कि सब सब चीज के उपहार दै छी, लेकिन हम अपन बहिन के ई गला के हार उपहार दै छी। केहन लागलो तोहर हार? भाईजी, हमरा तऽ बहुते नीक लगलै। पता है भाईजी, हम तऽ कोई देखलो नहि छलै ऐसन हार। हाँ? हाँ। और ई तोरा गला में देखी, कते खूबसूरत लगते। बहुते नीक लगै भाईजी। हम एकरा पहिरबै ने। किया? पता है अहाँके, एकरा हम रखबै और जतऽ जेबै ओतऽ संजोइ के रखबै। हमरा ई राखी के याद। बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। यानी कि तू सासुर जेबही तऽ सासुर ई हार लए के जेबही आ सबके देखेबही कि हमर भाई देलक, इएह ने? कबे हमर भाईजी देलखिन हँ हमरा रक्षाबंधन के उपहार। अरे वाह! बच्चर खसो, आइ हमर दिने खराब है। आय भैया फोन कऽ के कहलकै कि गे दाइ, कीचड़ में हमर गाड़ी फंस गेलौ हँ, से हम नहीं आ पेबो। आ जब हम घर से निकल गेलियै तऽ भैया कहै है, दाइ तू नहीं आ, हम आबि रहल छियौ। हमरा तऽ माथा काम नहीं करे है, माथा काम नहीं करे। अब जा रहल छी हम घर वापस। किधर किधर ये किया हंसते हुए जा रहल है? ये घुस के ए भरा। भौजी, ये अहाँ तऽ अपना नैहर गेल छलियै, अपना भाई के राखी बान्है लए चलि एलियै? हाँ हाँ, हम चलि एलियै। राखी बान्ह लेलियै अपना भैया कहलहुँ के? की बड़ा खुश नजर आबि रहल छी, की बात? खुश किया नहि रहबै? अपना भैया के जे राखी बान्हलियै हम। हमरा बुझि पड़ै है कि धोछी हमरा घर वाला के राखी बान्हि के एलै। हाँ, कहलहुँ कि हमरा घर पर गेल छलियै अहाँ? हाँ, अहाँके घरे गेल छलियै, अपना भैया के राखियो बान्हलियै। ओ, जखन हम छलियौ तखन तू गेल नहि छलै, आ हमरा गैर मौजूदगी में हमरा से के राखी बान्हि के एलै। आँय, तोहर एते हिम्मत भऽ गेलौ? अरे, हमरा एते हिम्मत छलै कि भैया के जाकर राखियो बान्हलियै और भैया हमरा उपहारो देलकै है। किधर किधर ई हार अहाँके देलक भैया? हाँ, भैया हमरा देलकै रक्षाबंधन के उपहार, राखी के बन्हानी। माय के माय, बज्जर खसुआ टुनकी वाला सरदुआ आइ तक हमरा बिछिया तक नहीं देलकै है, आ देखो न, बहिन के सोना के गिरमल हार देलकै है ना। ई गिरमल हार धोछिया हम तोरा पहिरे नहीं देबो। कहलहुँ हाँ। हार देलक अहाँके पहिरे ला ना? हाँ भैया। बाप जिंदगी में तऽ कहियो ई हार देखले नहीं होबे, ताहि दुआरे साँझ जिंदगी में देख लेलियै। गेल छलियै सैं से भेंट करे ला ना? भौजी, ऐसन बात नहीं करो, भाईजी छथिन हमर। एहन बात नहीं, अहाँके भाई अहाँके सही है के मतलब? चुप करू। भाई से है फन्ना चिन्ना करे है। अहाँके हिम्मत केना भेल हमरा घर पर जाय के? हैं, अहाँके समझा देने छलहुँ ना कि हमरा घर पर अहाँ जाय के कोशिश नहीं करल करू। ओ हमर हार दे दिया, हम घरे जाइ छी, वहाँ से मुंह नहीं लगेबे। ई हार हमर से देलक है ना, तऽ ई हार हमर छै। एहि पर अहाँके कोनो अधिकार नहीं है, समझलिए ना? अरे, हार छोड़ू कहलहुँ। अरे अहाँके हार भौजी। छोड़े ला ना, आ हार छोड़ू, फिर मजा कह दै छी हार पे दे दिया ना हमर हटो। भैया देलक। भैया देलक आ अरे सैया भौजी देलक। अहाँ बात मानू ना, ई हमरा रक्षाबंधन के उपहार देनी भैया। अरे रक्षाबंधन के उपहार है तो हम की करू? आय ई हमर हार है आ हम लेके जा रहल छी। भौजी एकरा लेके कतौ जाइ छी अहाँ? अपना घर पर, और एकरा हम पहिरबै। हार पहनै है धोचिया कहीं के। हे भगवान, भौजी कैसन छथिन? भैया के हम राखी बांध लिए कते खुशी खुशी, और भैया हमरा तोहफा में देलखिन हार, ई भौजी लेके भाग गेले। हे भगवान, कैसन भौजी है। की भेलो दाइ, कानै छै? की भेलो बता ने, की भेलो, किया कानै छै? आँय, की भेलो बाजू ने, की बात छै? कुछो नहीं भेले बाबू, तऽ कुछो किया नहीं। कानै छै? आँय, किस्मत के छोट छै तै के चलते कानै छै। भगवान हमरा जन्म दिल के एगो भाई नहीं देलखिन, ओहि के चलते कानै। तऽ नहि देलकै भाई तऽ किया कानै छै से कह, कथी किस्मत के? की भेलै, की भेलै काका? कानै छै बौआ। आगे घुसकी, की भेलो गे, किया कानि रहल छथिन? चुनालाल हमरा किछु नहीं भेलै, कुछो नहीं भेलै हमरा। जब तक तोरा कुछ भेलो नहीं तब तक तू ओनाहिते काने केना लगबिही? हैं? किछु ने किछु तऽ जरूर भेलो तें तू कानि रहल छी। बता न, बता न, तोरा हमर शपथ हो, तोरा बतबे पड़तौ की भेलो। जब तू अपन शपथ दै छी तऽ हम तोरा कहै छियौ, भैया के घरे हम गेल छलियै राखी बान्है लए। अच्छा। खुशी खुशी भैया के राखी बांध लिए, और भैया हमरा बताउ गिफ्ट देलकै, वो हार देलकै हमरा गिफ्ट। अब खुशी खुशी भैया से लेकर चलल आबै छलियै, भौजी एतऽ के चलल जाइ छलैया। और भौजी हमरा कही ये सुनू ये घुसकी कथा से एलियै ते खुश छी। हम कही भौजी हम भैया के राखी बांधे लग गेल छलियै, और भौजी के सबटा बात कहलियै, और कहलियै भैया के हम राखी बांधलियै ने तऽ भैया हमरा उपहार देलकै, और देखा देलियै भौजी के तऽ भौजी हमरा बहुते सन के बात सुनलकै, गारि बात देलकै, और वो हार छीन के भौजी लेके भागि गेलै। हे भगवान, केहन भौजी छी हैं, बुझक तऽ। अरे रक्षाबंधन के कोई भी चीज उपहार में दिया तो ओकरा वापस नहीं लेके चाही। ई भौजी सारा सारी गलत केलकै, तोरा से हार छीन के लऽ के चलि गेलै, गलत केलकै। अगर एहन बात छै तऽ हम ई बात सबटा बतेबै भैया के, भैया के बतेबै हम। कहाँ गेलो ये? की बात? की बात हैं? हम घुसकी के राखी बन्हाई में उ हार देन छलिए हन, आ से हार अहाँ ओकरा से किया छीन लेलिए? कोन हार? कोन हार? हम जे घुसकी के देन छलिए राखी बन्हाई उ हार। अच्छा, घुसकी एक दिन राखी की बांध देलकै तऽ ओकरा गिरमल हार बना के देलिए, आ हमरा जे एते दिन शादी के भऽ गेलै आज तक एगो बिछियो ने बना के देलिए ना। बहिन अहाँ के राखी बांधला तऽ उ सब चूर, आ हम एते दिन से रोसे बसै छी तऽ हमरा लेल किछु नहि, हमर कोनो अधिकार नहि ना। अहाँ के नहीं पता है कि साल में एक बेर रक्षाबंधन होबै छै, और आइ के दिन अगर बहिन भाई के कलाई पर में राखी बन्है छै तऽ भाई के फर्ज बनै छै कि बहिन के किछु ने किछु उपहार दी। भगवान ओकरा भाई नहीं देलकै, ओ कते हिम्मत कऽ के एलै, कते ओ दिल से एलै हमरा राखी बन्हल है, और हम ओकरा केना खाली हाथ जा दैतियै। ताहि दुआरे हम कहलियै कि हम ओकरा एहन उपहार दियै कि ओ सालो भरि ओ याद रखै, ओहि उपहारके देख कऽ ओकरा कखनो एहसास नहि होइ कि हमरा भाई नहि यऽ, ताहि दुआरे हम हार देलियै। देखू ओ अहाँके अपन बहिन है आँय जे एते हमदर्दी? जरूरी नहि छै कि जे अपन खून होइ छै सएह अपन होइ छै। एहि दुनियामे किछु रिश्ता एहन भी होइ छै कि अपन नहि रहैत भी अपनोसँ ज्यादा करीबी ओ रहै छै। देखू, अगर हम एक बेर कोनो उपहार अगर ओकरा दऽ देलियै तऽ अहाँके नहि लेबाक चाही, ताहि दुआरे हम कहै छी ओ दऽ दियौ हार। ओ हार हमर छै, ताहि दुआरे हम हार छीन के लिए लिए, आ ई हार पर मात्र हमर अधिकार। एहि हार पर में अहाँ अब लोभ नहीं करू, कियाकि ई हार हम उपहार दऽ देने छियै आओर उपहार देल चीज कखनो नहि लेबाक चाही ताहि दुआरे ई हार हम जाइ छी ओकरा दै लए आओर दोसर बात अहाँ गलती भी केलहुँ हन रक्षाबंधनके दिनमे कोनो भी बहिनके नहि कनेबाक चाही अहाँ हमरा बहिनके कना कऽ बहुत बड़ा गलती केलहुँ हन ताहि दुआरे अहाँ चुपचाप जाउ आओर ओकरासँ माफी मांगू माफी अरे माफी तऽ हमर जुत्तियो नहि ओकरा से मांगतै हम ओकरा से माफी नहि मांगबै कियाकि गलती हमर नहि छै गलती ओकर छै तऽ ठीक छै हम जाइ छी ओकरासँ माफी मांगै लए अगर अहाँके मन है तऽ अहूँ आबि जायब आओर अगर अहाँ माफी नहि मांगलियै तऽ आइके बाद हम एहि घरमे कहियो नहि आयब कहलियो घुसकी मन छोटा किया करे छै अरे हार लऽ लेलकै तऽ की भऽ गेलै अरे बुझिए कि हमरा हार देबे नहि केलक रक्षाबंधनमे की करबिही घुसकी अरे नहीं नाराज हो नहीं कौन अरे इहो से सुंदर सुंदर तोरा शादी जे दिन हेतौ ओहि दिन इहो से सुंदर सुंदर हार हेतौ कथी लए घबराइ छै गे आँय कते तू हार पहिरबिही घुसकी नहीं कौन नहीं कौन नहीं बेटी कथी लए मोन उदास करै छै हैं शादी विवाह हेतौ तऽ हेबे करतौ कथी लए मोन उदास करै छै आब उदास करे के बात नहीं छै आब खुशी मनाओ कियाकि जै हार ले घुसकी रूसल छै ओ हार हम लऽ कऽ आबि गेलहुँ हन ये ले हार ले छली ने तोहर मन उदास छलो ने हाँ भैया ले हार आब तोरा से कोई नहीं छीनतो अरे ओकरा दिमाग नहीं छले हन कखनो उपहार वाला चीज नहीं छीनबाक चाही और हमर बहिन के देखक तऽ केना कना देलक हैं आइ के दिन में तऽ बहिन के कनबाके ने चाही घुसकी हमरा सबटा बात चुनालाल कहलकै जे एना एना दिन छै एना एना राति छै हम घर पर गेलियै बर्बाद कहलियै और ओहिके बाद जाकऽ हम ई हार छीन कऽ अनलहुँ अगर तू हमरा भाई समझै छी तऽ हमहूँ तोरा बहिन समझै छियौ और जब तोरा बहिन कहलियौ तऽ एक भाई के जे फर्ज छै ओ तऽ पूरा करऽ पड़तै ने कियाकि राखी तू बनने छी ई राखी के फर्ज तऽ अदा करऽ पड़तै ने तोरा कहने छलियौ ने कि राखी के धागा बहुमूल्य छै अमूल्य छै एकर कोनो दाम नहि भऽ सकैया कतबो अगर चीज हम तोरा दऽ देबो ने तैयो कम छै ई राखी के धागा आम नहि छै तब ने कहै छै इसे समझो ना रेशम का तार भैया मेरे राखी का मतलब है प्यार भैया मेरे राखी का मतलब है प्यार भैया आब मन खुश छौ ने हाँ भैया आर हमर कनिया जे भी तोरा कहलको ओकरा तरफ से हम माफी मांगे छियौ जेकरा अहाँ ऐसन भाई मिल जाते वो बहन खुश किया नहीं रहते चल अरे वाह भौजी पाछे देखिए यौ ओ बुझाइया हमर बात के एहसास भेले हन घुसकी हमरा माफ कऽ दिया आवेश में आके अहाँके बहुत बुरा कहलहुँ और अहाँके कखन तो मोजर नहीं देलहुँ ताहि दुआरे हमरा से गलती भऽ गेल अरे हमरा ऐसा नहीं करवाके चाही भौजी अहाँ नाराज नहीं हो अहाँ जे कहलिए बस हम अपना भाभी समझ के अहाँके माफ कऽ देली ऐसन कोनो बात नहीं ओनाहितो भी छै। अगर सुबह के भूला साँझ के घर आवे हाँ तो ओकरा भूला नहीं कहै छै कहलहुँ कि हमरा से गलती भऽ गेल माफ कऽ दिया अगर ओहि घर में हमर घरे वाला नहीं रहिते रह तऽ हमरा कोन फायदा रहिते रह रहे के ताहि दुआरे अहाँके बात सुनि के एते बात समझ आबि गेल ने हमरा बहुत एहसास भेल कि ओ। नहि, हमर घर वाला सही बात कहैया जे गलती केलिए हम केलिए ओहिमे हिनकर कोनो दोष नहि छल कोनो दोष भाईजी भाईजी माफ कऽ दियौ आब भौजी के आब एहसास भऽ गेलै हन हाँ भैया भौजी के माफ कऽ दह जरूरी नहीं छै कि जे बहिन के भाई छै उएह भाई के राखी बांधतै या जे भाई के बहिन छै उएह भाई बहिन रक्षाबंधन पर्व मनेतै बहुत एहन भी बहिन छै अपना समाज में जेकरा भाई नहीं छै तऽ कथी ओ रक्षाबंधन के दिन ओनाहिते कनैत रहतै आँय अरे अगल बगल में भी तऽ भाई छै चाचा के भी बेटा तऽ भाइये भेलै मामा के भी बेटा तऽ भाइये भेलै ओकरो भी तऽ राखी बनि सकैया और बहुत एहन लड़का छै जेकरा बहिन नहि छै तऽ की ओकरा अपन बहिन रहतै तबे ओ राखी बन्हेतै दोसर भी अगर चाहतै तऽ ओकरा राखी बनि सकैया ताहि दुआरे भाई बहिन के प्रेम के त्योहार छै रक्षाबंधन आओर एहिके दिनमे केकरो अपमान नहि करबाक चाही, बुझलियै? ताहि दुआरे हम अहाँ पर गुस्सेलहुँ। तऽ चलू आइ साँझमे खूब बढ़िया एगो पार्टी बनायल जाय। तऽ दर्शक बंधु, सबसँ पहिले अपन पूरा टीम के तरफ से अहाँ सबके रक्षाबंधन के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहूँ सब खूब बढ़िया से रक्षाबंधन त्योहार मनाउ। अगर कोनो गोटे के अगर भाई नहीं है तऽ अगल बगल में जे भी अहाँके भाई लगै छथिन हुनका राखी बान्हि सकै छी, और किनको अगर बहिन नहीं है तऽ अगल बगल में बहुत सारा बहिन रहै छथिन तऽ हुनकासँ अहाँ राखी बन्हा सकै छी। भाई बहिन के अटूट प्रेम के ई त्योहार छै रक्षाबंधन। रक्षाबंधन में जे देखलियै ई गलती केलखिन, एक बहिन के अपमान केलखिन, एना अहाँ सब कखनो नहि करब। रक्षाबंधन दिन एहन कोनो गलती नहि करब जाहिसँ बहिन के आँखिमे आंसू अबै, कियाकि ई राखी एकर कोनो कीमत नहि छै। कखनो अगर केकरो उपहार दी तऽ उपहार के बारे में कही नहि कि हम तोरा ई उपहार देलियौ, और कखनो ओकरासँ उपहार छीनी नहि, नहि तऽ उपहार के कोनो मोजर नहि रहि जाइ छै। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के अपने सब सब्सक्राइब करब, Facebook page A M film production के फॉलो करब। फेर नया वीडियो लऽ कऽ हमसब मिलब। इएह के साथ हैप्पी रक्षा बंधन।